लाज शरम नहीं होई, 10 आदमी रहते त डूब के मर गेल रहते। दोसर के डूब के मर गेल रहते। जाइ छी ना जमे छी जमे आ बेटा नहीं छी। हां उ बेटी है। हां त खुश रहू। बेटी जमा के दूरा पर नहीं एते दिन रहई है। हमारो दुलरुआ जे बरसोक मार हिनका मौरिया के गरमी सहलो नहीं जाए। कते दिन रहते भ गेले 10 दिन 5 दिन 1 महीना भ गेले। एते दिन बैठ के जेता पर खेते त के छिए त बैठा। अहाँ दमाद छिए त अहाँ बेटा नहीं भेलिए। दमाद छै, दमाद छै त जिंदगी भर के सटा कर गछने छै की मरते हमरा दरवाजा पर त क्रिया करम हम करबै। सही हमर बेटा कह रहल यो जेन्ने हम जाय छी सब थू थू कर रहल यो। ए ललमुनिया चाची, ए ललमुनिया भौजी, एनाही सब कहय जे समधी के जे रखने छै सब दिन से नीक काम करैय। हमरो सबके समधी कहै छै जे हम एते रहिय। आब कहू अहाँ के बाप के खातिर पूरा गांव जे छै से खिस्सा भरल छी, नीक काम करै छी। मैं ठंडा दिमाग से सोचू, इनका बेटा छै त न बेटिए रहतियै, एकटा बेटा नहीं रहतियै ना चाहे बाबू नहीं रहतथिन त की करतथिन? अहाँ की करते? बड़हूगंज समाज छै, ओइ समाज में जाकर रहबे अपना घर द्वार में कि बेटी रहते। मान ले कि तबियत खराब छै त रख लेलिए। आय आब त मन ठीक भेल, आब त बुढ़बा जा सकै। नहीं पेट मधवा जे छै साहब के त बेटी लगन अर्रा गिरल छै त ककरा लग हमर बाबू जता रहो अपने से बना के दोसर बेटी छी ना हमर माय जिंदा छी, अपने से बना के खेतो। एक तो अगुआ के बज्जर खसते जे पेट मधवा जाकर बाप रहे त दुनो हम एकरा एकरा लेलिए क के बेटी के पुतोह के बना के एकरा बापो के हम रिक्स गाने छी। भ गेले त दिन एते दिन के साटा नहीं रिक्स गाछने छी। एतबा खा लिए त भारी लगे हमर बाबू। एकरो एकरा बापो के बाबू। आ मेजबान अबै छलियै ना, डॉक्टर साहब भेट भेलखिन त हम कहलियै जे हमरा कमजोरी कनी बेसी बुझाइया। त कहलखिन कि 1 किलो वाला जे छै ना, 1 किलो या 2 किलो वाला हॉर्लिक्स आ एकटा भोर के आ साँझ के जे छै एक एक गिलास के हॉर्लिक्स आनि दै छी, च्यवनप्राश आनि दै छी, 1 किलो दूध के उठौना धरा दै छी आ काजू किशमिश छौरा सेहो आनि दै छी। पहलवान बनि जा बॉडी बिल्डर। आ खा के आ पेट में बज्जर खसा लेम, बूढ़ से जवान भ जा। त छै नै भीख मांगा के दौड़ल आबै छै बेटी के दुआर पर। सुनू बाबूजी, बहुत भ गेले, तबियत खराब छै त अहाँ के रखली दरवाजा पर, लेकिन आब जे है बोरिया बिस्तर लिया आ चुपचाप निकल जाओ। एना क्या भ निकल जाओ? बाबू कत जतै? कत जतै? मुंह से ने मुंह तेल कनवा कदवा के दाल लक कदम चुमान छी त हमही बेटी छी त हमही। हां डॉक्टर कहलखिन एगो हॉर्लिक्स के डिब्बा बज्जर खसुआ भीख मांगा सब दिन एहने रहतै टूटन छी, अकर देह कहियो नहीं गिरतै। केनको मतलब हम एते भारी मेजबान लागल, केनको अगर लाज शरम लगै है एता से निकल जाओ बोरिया बिस्तर लके, बुझलिए? हमरा बेटा यदि रहते त अहाँ के दुआर पर रहतौ। जानो जकरा बेटा नहीं रहते केना जिंदगी जियै? जे पुत्र रहे जकरा कोनो संतान रहे केना जिंदगी जियै? जा कोनो वृद्ध आश्रम में रह जाओ। नहीं सकै छी अहाँ, हमर बाप एतै रहतै। नहीं रहतौ हम बेटा, हम छियै बेटी, हम एतै रहतै। जो तू चल भगवान हमरा एकटा बेटी देने छै त हम एकरे बेटा एकरे बेटी बुझै छी। त ल जाओ ओकरा ओते पर रख दे। कोन चीज कमी कने छी? कोनो चीज के कमी केने छलिया? एकरा बाप महतारी के हम तेल सुरूर दिए श्राद्ध क दिए, हमर एकटा बाप भारी लगै छै। सुनू बाप के जा हम सब आइए दुराबताबे छै, बाप के घर से बाहर निकले के अगर नहीं भेजल के त बहुत टंका हैत घर में। ठीक नहीं तेल त तेहन सुरूर बहु तोरा ना बाबू। देखा दिल पर नहीं लिया की करबो, अब सब के हमरा झेली के हमरा कारण तोरा जे बेइज्जती होय तो हमरा ई नहीं देखल जात। हम अपन बेइज्जती झेल सकै छी बाबू, लेकिन तोरा किछो उल्टा सीधा कहै छलो कोनो त हमरा बड़ा आत्मा कनै छै। सौ सा तोहर घर वाला जे बाजै छौ से बाजऽ दहो, हम छी ने। चल खाना खा ले, चल। कि बेर बेर दऽ दिए। हे भौजी की भेल? बड़ा प्रेम से कहै छी की भेल? बेटा के जे ना उदाहरण छोड़ने रहै छियै, हरदम आबै है कहे चाचा है गाड़ी दऽ गाड़ी दऽ, गाड़ी दऽ दै छियै। सिखियो गेल, पूरा ट्रेंड भ गेल हमरा गाड़ी से। अच्छा। एको दिन पेट्रोल नहीं डलेलक। एगो चीज सुनू, बड़ा प्रेम से कहै छी त गाड़ पढ़ के कहब त कहबै हमरा गाड़ पढ़लकै, आ कहब जे की भेलै त सोहो कहै छै बड़ा प्रेम से पूछै छै। एगो चीज सुनू, हमर जे साइकिल रहै आ साइकिल जे उठा उठा के ल जाइया तोड़ ताड़ के अहीं के तोड़ल साइकिल घर में धैल छै त हमरे टूटल है। आ गाड़ी जे हमर बेटा ल गेल, देखियो देखियो बड़। हां साइकिल आ मोटरसाइकिल में बहुत फर्क है। साइकिल में नहीं डीजल पेट्रोल लगे है। अहाँ के सुनू, अहाँ के चीज घी पीने है, दूध पीने है, दूध पीबे करे है, उ पीने छै। एहन छी त अपने आगे पाइने निभू, हम अपने आगे पाइने निभब तहन, बुझलियै? हां त एहन हैत ना त जते पेट्रोल लगले हन कबे द देला, आज से नहीं छुअत हमर गाड़ी। कह भेटत पेट्रोल लगा दै छै। हमरा साइकिल के तोड़ली देखै छै 2000 रुपया हमरा साइकिल में लागल। 2000 लागल अपन से तोड़ने होत कि हम के तोड़ब? गाला सब अगर से हमर गाले बोले जीत जाब, गाले बोले कथी? अपन हम हम देली त हो दियो ने। ना ना ज्यादा खराब होता दिया पेट्रोल के दाम क्या दाम लका नहीं देब तो ओकरा ज्यादा अपने खरीद लिया गाड़ी बेटा तो सीख गया अब खरीद देला हो खरीद देबै अही भरोसे रहबै तब की हमरा भरोसे नहीं त ई काम है कनी गाड़ी दियो उ काम है गाड़ी दियो याद यार सीख लिया है उ काम है करे है अहाँ के जरूरी लगे हमरा चीज के हैं हरदम आबै छी हम कहां कथि का कर के जरूरी पड़े कहै छी हमरा से कहू न पहिले कथि कहे कथि कहै छै आज से गाड़ी नहीं देब अगर याद तो गाड़ी बाद बेटा के तो फिर बाद में नहीं कहब गाड़ी कथि कह देब गाड़ी बाद में जुबान खींच लेबे गाड़ी बाद जुबान खींचे छी तो होना तो बेटा के सोचू बेटा के सोचू बेटा के सोचू नहीं जाता हां से गाड़ी मांगे हां नहीं है खरीद देबै कह देबै नहीं आवेला ओ काज छै खरीद देबै तो सीधे घुमा दे तो मुंह कौआ सनक होता पता चल अहां के मुंह अरुआ सनक हो सबके पुतहु के देखै छी लेकिन हमर पुतहु केहन भ गेलै कुलक्षणी से नहीं जाय कुलक्षणी पुतहु ने अहै छी बुझलियै कि नै बोले जे जाइ छियै हम छी कुलक्षणी तब की हां ई की बाजि रहल छी गांव घर खराब कर रहल छी अहां हम खराब कर रहल छी त अहां पागल उगल भऽ गेल ई बात की हम पागल ने अहां जे समधी के रखने छियै लोग 1-2 महीना रखे है 6-6 महीना रखे है आप देखो हमर कनिया मार करे कि हम अपनो बाप के हिया मंगा बता सुनू अहाँ के कनिया मार करे जे अपनो बाप के रख त अपना कनिया के मेटर छै अहाँ के घर के बात छै अपना कनिया के समझेबे हमर घर के मेटर अहाँ घर के मेटर से एना भ रहल है बुझलियै अहाँ अगर पठा देबै अहाँ समझी के तो हमहू कनिया के कहबै कि चलि गेलै नहीं मंगेतै यानी कि कोनो मकरा के जाल छै जे एहि घर से ओहि घर तार जोड़ा गेलै हन होबे करे है आइ उ अहाँ के होता है हमरा होता होते कल दूसरा के होता होते खबरदार कथि खबरदार है हमरा घर के मेटर हमरा घर में छै हमरा घर के अहाँ बात कतौ जे फैला नहीं सकै छै ने कहि सकै छी अहाँ के घर में की होइया बज्जर खसै आग लगैया हम जाइ छी देखै ला कि कहैला जरूर कहैला आग अहाँ के घर से लगे है हमरा घर बुझलियै चल आवे त अंगना हटे जते जल्दी हुए अपना सब्जी के पठाओ अगर ये ना होले घर में तो बेसी अथी करो कनी खीरा बिया मांगि कनिया अभी अंगने बहारे छियै ना भनसा उनसा केलियै बैसक ना सर्दी उर्दी भ गेल भारी बुझाइ है भारी बुझाइए कोनै छलियै की कर कोनै छलै किया कोनै छलै की भेलै दीदी हिनी कहथुन हां हमरा बाप के न बेटा छी न दोसर बेटी छी हां क्यों ने छै my मरिए गेलै ल द कहीं छियै ल द के हम छी हां अब एतऽ जे रखने छी त की साल में एकटा कपड़ा दूटा देबऽ पड़ै छै पेट में जे खाइ छी हम खाइ छी घर के लोग खाइ छी वएह हमर बाबू जे सब खाइ छै से ओहो खाइ छथिन आ से हमर घर वाला आ बूढ़ी तेते डरामा केने छी तेते डरामा केने छी कहै छी कि बाप के भगा देत भगा दे कतौ मरौ जरौ देखियौ केहन मनुख छथिन उ सब ये आइ जे अहाँ के भाई रहती है आ तहन जे की कहै छै जैतथिन त निकले भगवान हमर दुश्मन होतो तकरो एकटा बेटा दियौ हो जिंदगी में की करबै उ त भगवान के भगवान हाथ में छै अपन बनायल छै जे लोग गढ़ के ल लेतै से कहू पहिले हमरा बाप के हमरा बाप के एकटा बेटा रहती ने त एते सुनो नहीं पड़ती धी दमाद बेटा नहीं होय छै केला न होय छै एकक जमा देखै छै की की न करै छै हमरा गांव में कनिया कानून एनाहिते नहीं रहे ओकरा कियो आ एकटा बेटी रहे से देखै छै चुआ चरण लगा के बुढ़वा के सभा भोज क क सबटा क क अथी केलकै ओकर क्रियाक्रम सब कुछ आ केहन सब छथिन मनुख ना हमरा बाप के मुंह खोल के कहै छला कथी कहै छला मुंह छोरा झंटली चलि जाओ किया न कहले किया जेतै आ संपत्ति जे हेतै से ओहे अहीं हेतै रखबै न कि के रखतै वएह बात कि दोसर देतै जे संपत्ति लेतै से करतै जे चार कट्ठा घरारी छै बाबू के मरला के बाद त हमरे त ककर हेतै गौआ के हेतै से पहिले कहू नहीं सोचै छै बुढ़िया त चार चार हाथ कूद ना बुढ़िया देखने छै कथी से पहिले कहू न सब दिन के नमटीनी छै देह जे गिरतै त हमही न पिलुआ बिछबै नहीं बिछब किया बिछब सुतल रहतै कहबै जे हमरा बाप के केहन गंजन केले है कथी के बिछ देब हमरा बाप के जब नहीं लोग बुझतै त हम पिलुआ बिछबै जे पिलुआ बिछै छै चाय बना दै छी नहीं कनिया चाय नहीं पियब आयल छली कनी कहले कि जे घीरा बिया बुझलियै दूरा पर रखले है दूरा पर रखने घर में रखने है घर में बुढ़िया ककरो द देतै देखियौ बुढ़िया केहन छै से सब दिन के छै ने हाथ कटनी दिया जलै छै दिया नहीं जलै छै ककरो ने की कहै छी बुझलियै एहन मनुख छै लिया जनै जाइ छी कनिया काछे आ बौआ से कानैत हेतै घरे बुझलियै बाबू के बढ़िया से खाना पीना देबै सब चीज हॉर्लिक्स सबटा खरीद के देबै बुझलियै करै छी दीदी सेब तेब देबै खाय ला जे बुढ़वा के ताकत लगतै देह में कल हो मंगल भैया हां ई तू ठीक नहीं कर रहल छ बुझला कि नहीं ककरो घर में झगड़ा लड़ाई होय से तोरा निक लगे हां केकरा घर में झगड़ा लड़ाई भइल रे हमरा घर में होय है तोरा हमरा कनिया से कथी ले तोहर ससुर जते दिन से हा आ किया ने पठा दे छ अब हमर कनिया मार के ने है कि हम अपनो बाबू के आना भइए रहते बाप रे बा अरे त हम थोड़ी रखने छी हम त कहै छै काल्हि जा अखने भागि जाय हम जिद केने छै लेकिन बुढ़ा भागबे नहीं करै है कह सीधे की खाए पिए ला नहीं देब घर वाली के के नहीं टाइट कर छक घरे वाली कहै है जे बेटा नहीं है के त हम ओकर बेटा माय के कहले त एके टांग नचे छल तोहर में कथी कहै छलो कहै छलै हमरा घर में है दुनिया है ओइसे अहाँ की जाय है छुपाबै छलै कि हमरा तऽ लगे तोर माय के खराब लगैत होता कते दिन से है। सबके खराब लगे है लेकिन की कहिए मन के बात अपना मने में रखे छी। अरे एले बीमार छलै त दवाई वाई करा देलिए इलाज पाती करा देलिए सएह त हम कहै छियै। मान के चले काल के डेट में मर जेतै त क्रियाक्रम सब हमरे करे पड़त। हमरा ससुर के दू दू गो बेटा है बढ़िया है स्वस्थ है। हाँ। तैयो हमर बहू कहे अब हियां आनब हियां खिया पिया एकरे देखने तोरा में त माय मजबूरी छले त एले ओहे ना ई बुढ़बे के देखने जे उ अपना ससुर के रखने त हमरो बाप के यह बात है। हमर सलाह माना जते जल्दी हुआ पठावा आ नहीं तो फिर चिंता नहीं कर तू चिंता नहीं कर ओकर व्यवस्था में हम लागल छियै। हम कह देन रहियै कि हमरा घर आबै से पहिले तू ओकरा निकाल दही। खाना नहीं बनेलक हन आइ हमरा के जब तक हमर बाप नहीं एतै तब तक खाना नहीं बनती। हम कहै नहीं एतै त नहीं एतै। ई बीमारी पटि रहल है गांव पटि रहल है कि पूरा खराब कर रहल छ। अच्छा ठीक है तू घबरो नहीं हम जाइ छियै। के बज्जर खसतै जेहन से हमरा बेटा के बियाह क देलक जे कथि भेलन कैला ते बड़ बड़ जाइ छथिन पहिलेये की भेलन जाइ छै जकरा घर में जाय के लगै छै से अपना घर के आइग अपने बुताबै छै। कथि लागि गेलन कथी लागि गेलै त ओइ के लेल अहाँ के हम कहौ बैन परसै ले सुनत बैन परसै ले नै घरे गेल छलियन बुझलखिन हमरा घर हां हिनका घरे गेल छै ई नै छलखिन अंगना में कथी लागि गेल रहे गेल रहे कनी घिरा बिया ले लेकिन ई नै छलखिन त कनिया कहलकै दैया के दैया हमरा घर में बिया बिछी के दुकान खुलल छै कि जेबे हटिया पेठिया जा दुकान के कोन बात हो लोक से लोक लै नै छै पहिले नागिन जका मुकान करे लागल से कहा पहिले कहियो हमरा बिछी मांगे ले कहा के रहतन। एक त हमरा जे छै से बाजार खसुआ एहन हमरा भऽ गेल हन समधी जे कहियो जेबे करे बेटी के दुहार पर ओइ समधी लग हम तंग छी आ एक ई बिच्ची ल जाइ समधी लग तंग छथिन त हिस्सा बखरा राखथिन ई आ तंग के रहते गौआ के लोक हैं सब पहिले कहत ना एक काम करू नहीं हेतै त हमरा समधी कहीं ल जाउ ओकर हिस्सा परोड़ पाटी सब निकाल ल जाब बेटी बियाह क देलकर हिनका घर में आ ल जेबै हम बड़का सपोर्ट देला पाटी ल लेलखिन ना ओकरा सेवा सुतर नहीं करते अथी नहीं करते ओकरा कहै छथिन चल जाउ नहीं बड़का सब के लगा पूछे लाजे नहीं होय मौगी के केना बोलै छै के पछाड़ लाज त तोरा नहीं होय छौ निर्लजी ना लोक सब हमरा चले नहीं दे रास्ता पेरा चले नहीं दै है। कहां के लगे की बात गेलो बुढ़वा घर से बाहर सारा लालू छै जे बाहर क दिए गए त आब एकरा कते दिन रखबी कते दिन कते दिन रखबी एते रह हां एते मर जात तोरा कहले छले कि घर से बाहर ओकरा भेज देले लोक सब ना चले दे सब दूसरे है हंसै है अहुं अपना बाप के बाहर क देबी अहुं अपना माय के बाहर क देबी किया माय बाप के बाहर करबी माय बाप के डीह डाबर है लेकिन तोहर बाप के नहीं हो ओकरो बेटी घर में बसी बेटी घर त जोन तोरा कहले छले ओता पर जाके रहैले जाके माया लगे तो जो मर जातौ ना त चार कट्ठा घरारी लागी लोभ लागले होतो लोभ लागले रहतौ मरला के बाद एना सुरखुरु कहाइ छै दी दमाद हम छी फल्ला फल्ला बाबू के दमाद त हम छी आ देखला कोरी कुष्टा होबे किया हम देखबो किया देखबो हमरे अथी केने हमरे ला अथी केने हम अहाँ के माय बाप के कथि टांग ठेला साटा गाछ छियो हम अहाँ के माय बाप के हम डंटा करब ना किया तू डंटा करबी किया नहीं करब किया करबी अपनो बाप के नौकर छियै हमर बाप भारी लगतै जो न तोरा कछ जो कलर जाइ छै कलर जाइ छै कलर जाइ छै हमर बाप चलि जेतौ एतऽ से तोरा मतारी के हम चानी में तेल मारि देबौ धोचिया में तेल मारतै ओइ धोचिया जल के तेल मारि बुढ़वा ने मरै हन अथी करै है तोरा मरि जतौ तोरा मतारी मरि जतौ छमर छमर जे करैत रहै छमर करे नटकी केना घर में कत गेलै बुढ़वा गेलो हमरा बाप के टांग त सब के गेलो कत बुढ़वा कतौ गेलै ठोट पकड़ के अखनी हम बाहर क दै छी गेलो कत ठोट पकड़ के बाहर क दै छी इनके मजाल छी ससुर है त ससुर नहीं त रहते एता जेना बुझा के मत बन गेलै बेटी छी त हम ही देखबै हम ही त जो ना नहिरा ओते रही है ए नहिरा में जाइ छी नै कहै छी कि दोनी एतै करबै बेटा छियै बेटा जतऽ रहै छी तत त बाप नहीं रहै छै त बेटा हम ही छियै बेटी हम ही छियै एतै हमर बाप रहतै मरतै क्रियाक्रम क देबै आ तकरा बाद जे होतै से होतै। हां ठीक हो त तू क्रियाक्रम पर लागल छी त हमहु क्रियाक्रम कहिए दै छियौ लेने लेने नहीं ओकरा हम वृद्ध आश्रम में ध देलियौ त हमरो नाम मंगला नहीं देखी तू। यो की हाल चाल ठीक छी? हां नीके छी। तबियत ठीक भेल? नहीं ठीक त भेल लेकिन ओते नहीं ठीक भेल। अच्छा अच्छा। हां एक बात बता। हां हम तो माने छी कि अहाँ के घर पर कोई नहीं है। हां यहाँ धीए जमाय लग रहै छी बेटी यहाँ बेटी हुआ बेटा हुआ आ भगवान नहीं देने छे बेटा त बेटिए ने बेटा बेटी भेलै दुनू में फर्क कथी छै? नहीं देखियो कतो आन जगह पर रहे से बेइज्जती होय है अहाँ के कहीं नहीं कहत होते उ सब लेकिन गांव में पूरा चर्चा है कि अहाँ के कोई वैल्यू नहीं देने है जहाँ तहाँ कहे बुढ़वा रहे है भरि ढीर खाए है इलाज करबे है इलाज तो करवा दिले अब जाओ ना अपना घर अहाँ के उचित लगे है ई अपना मनो से किया नहीं चल जाए छी अब कहत जाओ जाओ तभिए जायब। अहाँ कह की चाहै छी? कहै ला ई चाहै छी कि हमरा देखल नहि पार लगे है, बुझलियै? है तऽ अहाँ एहिठाम हम खाइ छी, है कि अपना बेटी जमा के खाइ छी हम? हम कहाँ कहै छी अहाँ बेटी जमा लग नहि खाइ छी, लेकिन जमे अहाँके जो अथी है समझिनी, हाँ, एक नंबर के नट्टी, बुझलियै? तऽ छै तऽ अपना घर में छै, आँय? तऽ गाड़ी बाजे दे है दोसरा लग से अहाँके नीक लगे? दै छै तऽ बेटिए जमा ने दै छै। अब अहाँके हम केना समझा, मतलब अहाँके उचित लगे है कि ठीक है? अब अहाँ के घर में यदि कुछो खटपट अहाँ सबके my बाप में होइत है, है तऽ तै के मतलब की छै कि घर से निकालि देतै? देखियौ ओना बात ने, मेन मुद्दा कहिए दै छी, अहाँ जे एतऽ छियै आ हमरो कनिया मारि करे है कि हम अपनो बाप के आनब, बुझलियै? हाँ, तऽ एहिमे गलती कथी छै? है देखियौ गलती ससुर आ बाप में फर्क कथी भेलै? फर्क तऽ कुछो नहि, ससुरो बाप भेला, बाप अथी भेलै, हाँ, लेकिन नहीं निक लगे है। अब ककरो दोसरा ओतऽ रहबे गाली बात दे तऽ नहीं निक लगे। हमरा एकटा कहू, एक गाम के इएह प्रथा छै आय कि ककरो घर में की होइ छै नहि होइ छै, गाँव के प्रथा नहीं है बाबू, बुझलियै? अहाँ के कनिया कहिए जे हम अपना बाबू के बजा लेबै तऽ चिकन बात छै ना। 4-5 दिन 1 सप्ताह ला आबे, कोई दिक्कत नहीं, आबे है 2-3 दिन चलि जाए है, लेकिन अहाँ जगह 6-6 महीना नहीं ने रहे है। महीना नहि अथी करै छै। अहाँ तऽ जेना अपन घरे समझ लेलियै हन, एना नहीं करियौ, बुझलियै? उचित मतलब दिमाग शांत कऽ के सोचबै एक बेर। शांते केने सोचैत रहू तऽ जेना हमरा सेवा बर्दाश्त करै छै तऽ ककरो बर्दाश्त। देखै छियै जाकऽ कतऽ गेलै नहि गेलै, नाश्तो नहि अभी तक केलकै हन। देखियौ भन भन यौ अहीँके खोजै छली हमरा। हाँ, की भेल छै? कोन काम? हाँ काम छै तहन ने खोजली हन। कहू ने। अहाँके घरे गेल छलियै, बूढ़ा जे अहाँके ससुर छथि, अहाँके सार जे नहि छै, बुढ़िया बुढ़वा के घरोवाली नहि छै, तऽ अहीं सब ने सबटा करबै धरबै यौ, के करतै? ओकरा हम साटा गछने छियै। तऽ साटा नहि गछने छियै, एकेटा बेटी छै तऽ जमाए तऽ अहाँ छियै। ससुर है ने कोनो बाप थोड़ी है। ससुर बाप में की अंतर छै? कथी अंतर? अहाँ बजै छियै से कहू तऽ पहिले। बात करै छी अहाँ, पढ़ लिख इएह काम करै छी। नीक बात अहाँ सबके नहि बजे आबै है, लेकिन खराब बात सब की ससुर के ना करे, ससुर कोना करे? ससुर लोग अपना डी डाबर पर रहले त मान सम्मान इज्जत मिले है। अच्छा, बेटी जमा के दूरा पर जाके बैठते आ देहरी निपते के मान सम्मान करते, के इज्जत करते? आइ जे बुढ़वा के बेटा रहते तहन जे अहाँ के देहरी निपत तब बुढ़वा के लोग कहते, आ बुढ़वा के छै कियो ने हिस्सा बखरा हाथ कियो नै छै त वृद्धाश्रम में नहीं रह सके, जकरा कोई नहीं रहे है। त यौ बेटी कथि ला जन्मे ने छै से कहू? गांव समाज में लोग रहते त तै दिन नै करतियै ओकरा बेटी सब एखन ओकरा। हम की जाने गेलियै, हम की जाने गेलियै, हम की जाने गेलियै? नै अहाँ बुझने रहियै। आ my भेट भेला, my के कहली हन त माइयो आनते ना चले। हां सही कहलक ने, चनचना किया ने? हम कर जिंदगी भर के साथ मान के चले मन खराब छले, देही नहीं में लोग केकरो कोई साथ the they, जगह the देलिए रहे ला, तब जिंदगी भर की एते हम रखिए? त जिंदगी भर न रखबै त के रखतै? गौआ रखतै? हां गौआ रखतै। जमे छियै अहाँ के राखब पड़त, जमे अपन साटा गाछ नै छै, जिंदगी भर कमा कमा के हमरे देलकै। प्रोग्राम हो छै जे साटा गाछ नै छै। हां भाषण करै छी खाली, भाषण करै छी, छै ओकरा दुख तकलीफ नै। मोर बीर त ल जाउ अपना घर, ल जाउ उठा हम की अपना घर ल जाउ, एते माया लगे ससुर छी अहाँ के, ल जाउ हम अपना घर। हां ल जाउ, माया लगे त अहाँ ल जाउ उठा। माया लागत पूरा गांव के लोग कहत अहाँ के रखै जबरदस्ती। हमरा हम किया रखबै? हम नै रख सकै छी। आश्रम ल जाइ छै। ससुर के अथी कर हिस्सा बखरा लेलखिन तखन बड नीक। लोक सब हमरा कहैया बौआ देलाली। हाँ बाबू, मुँह धो लेला? मुँह की धोअब? की भेलो? कहलियौ गे बाबू, ई सब दिन जे घर में हमरा लऽ कऽ तोरा सब आदमी के जे छै से खटपट होइ छौ, हमरे लऽ कऽ होइ छौ ने। मेजबान अलगे जे खिसियाल रहै छौ, तोहर साउस अलगे खिसियाल रहै। हुआ दहु, कोनो बात नहि। अब ओतबे नहि, अखन जाइ छलियै हँ, हमरा ओ नहि छौ आबै जे छौ तोहर दियर लगतौ कथी रन तऽ कलुआ। हाँ कलुआ, कलुआ की कहलको? कलुआ जे छै से हमरा कहलक एते दिनसँ जे एहिठाम बैसल छियै, पेट कुनिया लदने छियै, से किया ने चलि जाइ छी? ई नीक बात भेलै। बैठते बहुत किछु बात कहलक, आब कते कहियौ। तोरा कहलको? हाँ कहलक जे ई सब नीक बात छै, ककरो एहिठाम आबि कऽ जे एते एते दिन तक जे बैस कऽ खेबै। ओकरा हानिया में के भात काट लेल हो तू? हम तऽ हमरा तऽ जे कहऽ के छलै हम कहलियै, सुन न आब तोरा सबके आपस में दाइ गे दाइ एना कहू भेलै हन घर द्वार में सौंसे खिस्सा पिहानी होइ छै। देखो एकरा तऽ देखियौ पिलुआ फर कोना के कहलियै जे चलि जाइ ला, दोसर रहतै तऽ हानि सब चूर में के पानि लैत रहै, ओहिमे नाक रगड़ि के मरि जेतै। अपन दिन देखाइ छथि ने? कथी दिन देखलियै? अपन दिन देखाइ छथि, पिलुआ फरतनि लेकिन धर गिरतनि। मोगिया तू पुतौ छ, पुतौ नाहित रह त मारबो थापर के कल्ला के मसाला। हिनू सास छ त सास का रहत? कथी ला हमरा बाप पर सदर खाना पीना ला जे कहि दै छियै। समधिनी हमरा लग के झगड़ा नहि करू, हम चलि जाइ छी। कतऽ जाब हो तू? हम कहाँ कहै छियै नहि जाय ला? हमरा हमरा अलावे तोहर कोनो छौ दोसर तेसर नहि छै त नहि छै, की करबै? जादे झगड़ा झगड़ा तोहर जिंदगी बर्बाद भ जेतौ। सबटा धति पूरा गांव के लोग हमरा रास्ता नहीं चल दैया। कहै छियौ तू एतऽ रह। मौगी चुपचाप आ नहीं ज्यादा अथी करने त बाप के साथ धरा देबो। हमर बाप नहीं जतै। देखी देखी की भेलै बाबू नहीं अब की करबै देखै छी सब हमरा लग की कहै छौ मोगिया झपना बाप के नहीं जा देबै। भऽ गेलियै आम भऽ गेल तू चल जो सबसे नीक होतो निकल जो। वएह त छै लाज शरम नहीं होई 10 आदमी रहते त डूब के मर गेल रहते। दोसर के डूब के मर गेल रहते। जाइ छी ना जमे छी जमे बेटा नहीं छी। हां उ बेटी है। हां त खुश रहू। बेटी जमा के दूरा पर नहीं एते दिन रहै है भिखारी कह के पट कटोरा ल लिया रोड पर भीख मांगाबा जिंदगी काटा बनही जेना जब बाप वाला थैली धैल है यहाँ पर जाय के मन कथि मोह माया लागल है कथि के मोह माया लागल। अरे मन खराब होइते ने मन खराब है त जाओ उधरे मर जा कट जा ट्रेन में फांसी लगा के मर ओनाही तो उमर भ गेल। अहाँ सब हमर बेटा नहीं छी। बेटा कथि के बेटा कथि हम जे मरबै त हमर सबटा संपत्ति अही के हैत ना। हाय संपत्ति वाला ओहन हमर संपत्ति ई बाटी ल लिया आराम से ई रोड सीधे सीधे चल जाओ आ चौक चौराहा जत जत भेटत। हां एकर नौबत ना हिनका हमरा बाप के ना घर घरारी होते भगवान देने छै बेटा नहीं छै बेटी नहीं छै त एकर की मतलब भीख मांगतै के भीख मांगनिया के बेटा जा। लेकिन अहाँ सबके नीक नहीं भगवान नीक नहीं करत तोरा के नीक नहीं हेलो जाय जमे छी हम अहाँ के शराप नहीं दै छी। हां आशीर्वाद दै छी लेकिन अहाँ नीक नहीं करै छी बुढ़ारी में जे छै सत बारना लगन झाइटे के भगल भाग अब नीक नहीं हैत अहाँ के अइना पिलुआ फरत ला शरम छै पिलुआ फर पिलुआ त तोरा फर से नहीं के नहीं छै जे पुत्र छै धिया पुता नहीं भरल दोसर कारण त भीख मांगबे कटोरा जान बाबू घर में लीला होती कि राम लीला होती। हां बड़का राम लीला को जे की करबे चलते तो गेलू हो ने देखियो हो मरल परल रहते एक चोदा हाइक देबे लेकिन पिलुआ नहीं बिछबे। देखी देखी मऊ के बात चाय देना बाजे देना ओकरो दिमाग अभी पकले आले दू चार डंडा लगते त अपने साथ आब हमर माथा हल्लुक भेल गे दाइ के हमरो बुझी बोझ हट गेलो माथा पर लोक चल नै दै छला रास्ता रे बाबू रे हमरो नै चले दै छल गे हमरा त टेंशन भ जाए कि कहीं मर जेते त सबटा क्रियाक्रम सुई श्राद्ध हमरे करे पड़ी ओते रुपया कहां से 2-4 लाख रुपया बड नीक एडिया लगेले जे चल गेल कहलियो कि देखी ग मौगी के जे कहूं कुछ क नै लो हम आबै छो दूरा पर ठीक जो।